प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ कक्काक आभासी चौकी पर साई 44म चौकीबाजी है। आइ अगस्त के 26 तारीख सन 2021, भादो के 10 गते, विक्रम संवत 2078, बृहस्पति दिन। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे। ठीक रहल, जानबे करै छी एहिठाम इंटरनेट केहन छै, भरि भरि राति लोड होबऽमे लगै छै। अहाँ सब धरि पहुँचत शुक्रके भोरसँ। हफ्ते पीछे चलि अबै छी चौकीबाजी करऽ, लेकिन बड़ा लगैत रहैए जे एहिबेर की गप करबै। लेकिन अपना सबके एतेक ने पर्व तिहार होइ छै जे बात शुरू करऽके हमरा एकटा बहन्ना भेटिए जाइए। ई आबऽवला हफ्ताके सोमके अगस्तके 30 तारीख गते कतेक पड़तै, शायद 14 गते पड़तै। 14 गते पड़तै, कैलेंडर देखलियै। कृष्णाष्टमी रहतै, जन्माष्टमी हमसब कहै छलियै, सुग्गाके जन्माष्टमीके याद पड़ल। कृष्ण पक्ष भाद्रपदके कृष्णाष्टमी मनाओल जाइ छै। कहल जाइ छै जे कृष्ण भगवानके जन्म मथुराके जेलमे भेलै, लेकिन हुनकर जीवनके कंससँ खतरा रहै, तऽ कृष्णके बचाबऽके लेल हुनकर पिताजी वासुदेव जनमिते एकटा टोकरीमे धऽ कऽ यमुना रिवरके नदीके पार कऽ कऽ आ वृन्दावन पहुँचा देलखिन, जाहिठाम राजा वासुदेव आ रानी रोहिणी आ देवकी, देवकी कृष्णके देखऽवला, यशोदा आनन्द ओहिठाम पहुँचलाके बाद ओतऽ वृन्दावनमे तऽ कहल जाइ छै जे कृष्णके 3टा माय, एकटा बलराम आ सुभद्राके माय, राजा वासुदेवके जे रानी, बड़की रानी, दोसर अपन जन्म देबऽवाली माय देवकी, आ तेसर जे हुनकर पालन पोषण केलकै यशोदा। तऽ जकरा एतेक मातृभाव भेटल होय, स्वाभाविक छै जे प्रेम भाव मातृभावसँ अबै छै। तऽ कृष्ण भगवान एकटा प्रेमके प्रतीक भऽ कऽ आबै छथिन आ सङ्गे सङ्गे एकटा युद्धके सेहो प्रतीक भऽ कऽ आबै छथिन। तऽ अपना सब दिस 2टा भगवानके पूजा कयल जाइ छै, रामके आ कृष्णके। रामके देखबै तऽ अंग्रेजीमे एकटा ऑस्टर कहै छै, एकदम सामान्य जीवन, राज राजा युवराज होइतोमे गहनाके नाम पर फूलके माला, 14 वर्ष वनवास, युद्धो करै छी तऽ पत्नी वियोगमे, राजाओ भेली तऽ पत्नी वियोगेमे। तऽ देखिते जेना लगै छै जे सारा जीवन दुःख आ कष्टमे बीतल होइ। आ ओकर विपरीत कृष्णके जीवन देखबै तऽ रामके चरित्र रामायण पढ़ि कऽ यदि दिमागमे आयत तऽ लागत जे दुनिया भरिके बोझ उठौने ई, आ कृष्णके चरित्र दिमागमे आयत तऽ हँसैत, बाँसुरी बजबैत, रासलीला नचबैत, युद्धके क्षेत्रमे प्रताप, ताहि किसिमके ज्ञानके भण्डार, ताहि किसिमके, तऽ दुनू एकदम अलग अलग चरित्रके से देखऽके मौका भेटै छै। हमरा सबके गाँव घरमे हम बच्चा रहियै तऽ याद अइ, जन्माष्टमीमे 3 दिन धरि, एक दिन पहिने आ जन्माष्टमीके दिनमे तऽ जे होइ से होबे करै, आ पराते भिने नहि, 2 दिन पहिनेसँ, 2 दिन पहिने आ जन्माष्टमी तक परात भिने तऽ भसि जाय जे मूर्ति बनल रहै छलै से। तऽ 3 दिनके से बड़का कार्यक्रम होइ। 2 दिन नाटक भेल 2 दिन पहिने, आ कृष्ण जन्माष्टमी दिन रातिमे से कृष्ण भगवानके चरित्रके नाटक भेल। हमसब बहुत बच्चा रहियै तऽ हमरा गाँवमे कहै जे चौगामामे सबसँ नीक कृष्णाष्टमी कतऽ होइ छै तऽ सुगामे होइ छै। आ ओकर एकटा रहै जे गणेश बाबू, हमसब कहै छलियै गणेश पांडे, पांडेपट्टीके रहथिन, ओ व्यक्तिगत रूपसँ रुचि लेथिन आ बड़ा शौकीन लोक रहथि। तऽ सङ्गीतमे नाटकमे रुचि रहनि, ओ कंसके भूमिका से अपने करथिन। ओ हुनका गेलाके बाद हुनका बराबरीके कंसके भूमिका करऽवला सुगामे केओ नहि रहि गेलै। आ किछु जे आब स्वाभाविक छै, बहुत किछु परिवर्तन भेलै, तऽ ओहूमे परिवर्तन भेलै। ओ जाबत जीबैत रहथिन तऽ हमरा याद अइ नाटकमे सुगायमे होइ जे बाइजीके नाच होइ। आब आइ काल्हि तऽ बाइजी जोड़ाके कनि तवायफ बदनाम जकाँ भऽ गेलै, लेकिन सन 60के दशक तक इज्जतसँ लेबऽवला नाम रहै नृत्यमे, गायनमे, सङ्गीतमे। एकटा दोसरे माहौल जकरा कहै छै ने, ताहि किसिमके रहै छलै। तऽ ओ सुगाके कृष्णाष्टमीके से ध्यान पर आबैत रहैए। एकटा बाइजी बहुत नीक हमे नाचबो करी आ गायबो करी, बुझियौ तऽ कतेक ऊर्जाके आवश्यकता पड़ै छलै होइत। स्टेज पर तऽ माइकके जरूरत होइ, लेकिन कहियो काल गणेश बाबू मिल नया नया शुरू कयने रहथिन, तऽ एक दू दिन पहिने से भेल महफिल जमल, तऽ ओहिठाम लोकसभ गीत सुनऽ लए जमा भेल, गाँवके नीक लोकसभ, हमहूँ सब दू चारिटा धियापुता सब पहुँच जाइ छलियै। तऽ नहि नहि कहल जाइ छलै एकरा, तऽ वातावरण तेहन पिय पियाबऽके वातावरण नहि, सङ्गीतके वातावरण रहै छलै। तऽ सङ्गीतके सुनऽमे तऽ ककरो कोनो हर्जा तऽ नहि भेलै ने, तऽ हमहूँ सब पहुँच जाइ छलियै। अख्तरी बाई तऽ भारतके बहुत बड़का प्रसिद्ध गायिका, बादमे हुनका बेगम अख्तर कहल गेलै। तऽ आशा बाई रहथिन, बाईजी, हुनका हुनका सङ्गे एकटा कंसर्ट कहै छै अंग्रेजीमे, हुनकर सङ्गी, पुरुष सङ्गी रहथिन, बहुत बढ़िआँ हारमोनियम बजथिन बजबथिन, हुनकर नाम एखन हमरा ध्यानपर नहि अइ। तऽ महफिल जमल तऽ कतहु जाकऽ जे आब अख्तरी बाईके किछु होइ, तऽ आइ हम खोजै छलियै तऽ हमरा एकटा पुरान गीत भेट गेल अख्तरी बाईके। तहिया तऽ 78 RPM, 78 RPM के रिकॉर्ड होइ, आ ओकरा ओहिमे पिन लगा कऽ आ हाथसँ चाभी दऽ कऽ ओकरा घुमाबै, तऽ ओहिमे बाजै his masters वॉइसके स्पीकरमे रिकॉर्डमे। हमहूँ किछु दिन तक हमरा सङ्गमे रिकॉर्ड रहै सन 80के दशकमे, लेकिन आइ बादमे ओहिके बाद टेप रिकॉर्डर अयलै तऽ ओ रिकॉर्डके काज नहि रहि गेल। तकर बाद फेर टेप रिकॉर्डरोके काज नहि रहि गेलै। अखन हमरा सङ्गमे कैसेट सब हेतै अखनो बेगम अख्तरके, लेकिन आब ओ सुनऽके उपाय नहि। यूट्यूबमे खोजू तऽ मुश्किलसँ भेटै छै, आ ओहिमे बेसी देखबै डाउनलोड नहि करऽ सकऽवला रहै छै। तऽ कृष्णाष्टमीके हमरा तेहन एकटा की कहबै प्लीजेंट मेमोरीज, समय जे एकटा बीतल समयके याद होइ छै ने, ताहि किसिमके से जोड़ल अइ। लेकिन कृष्ण भगवानके कहलहुँ जे चरित्र जे छै, जे कहल जाइ छै ने, यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थ धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। सम्भव भऽ जाइ छथिन। ताहिमे साधुके लेल केकरा कहने छथिन? तऽ साधुके अर्थ तऽ सत्यके साधना करयवला साधुके कहल गेल छै, जे धर्मके साधना करैत होइ, सत्यके। हम एकरा बन्द करऽमे कनि लागि गेलहुँ, रिकॉर्डके बन्दो करऽमे कनि। तऽ धर्मके साधना सच्चा साधुके कहल गेल छै जे तीन बातसँ दूर रहऽ पड़ै छै, नमस्कार, चमत्कार आ नमस्कार। नमस्कार तऽ ककरो दोसरके आगूमे, साधुए दोसर होइ तऽ बराबरीके हिसाबसँ झुकल जाइ छै, ओहिमे कोनो बात नहि, लेकिन दोसर कोनो शक्तिवान अइ, राजाके आगूमे नहि झुकऽके, धनी साहूकारके आगूमे नहि झुकऽके, चमत्कार पर साधुके विश्वास नहि होइ छै, कर्म फलसँ चलै छै, आ दमस्कार दान लऽ कऽ गुजारा करऽके साधुके नहि होइ छै। तऽ ओहन तऽ साधु भेटनाइ आब मुश्किल भऽ गेल छै। एहिबेर तऽ कृष्णाष्टमीके नेपाल सरकार आइए निर्णय केलकैए जे देश भरिमे छुट्टी रहतै, ओहू पार शायद छुट्टी रहै छै। तऽ कृष्णके आराधना करी तऽ ओहिसँ होइ छै जे प्रेमके आराधना करी, ओहिसँ होइ छै सत्यके आराधना करी, ओहिसँ होइ छै जे धर्मके आराधना करी। आ धर्मके अर्थ कर्मकाण्ड नहि होइ छै, धर्मके अर्थ होइ छै जे पालन करऽ योग्य होइ, धारण करऽ योग्य होइ, ओ कोनो धर्ममे होबऽ सकै छै, तकर पालन करी, ताहिके भेटै सबके। कृष्ण भगवानके याद कऽ कऽ अपने सबके सबके बहुत बहुत शुभकामनाएँ। दोसर बात जे नेपालके राजनीतिके बारेमे बात करऽ चाहै छलियै, एखन देखियौ ने काल्हि कि परसू नेपालके राजनीतिक दल सब, बड़का दल सब फुटलैए। तऽ माधव नेपाल जी पूर्व प्रधानमंत्री छथिन, ओ एकटा दल बनेलखिन हँ। पहिलका जे नेपाल कम्युनिस्ट पार्टी एमाले एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादी छलैए, ओहिसँ छुटि कऽ से ओ अपन दल गठन केलखिन हँ। नेपाल कम्युनिस्ट पार्टी तऽ कहबे करथिन, ओ अपनाके एकीकृत समाजवादी कहलखिन हँ। तऽ आब ई कम्युनिस्ट पार्टी एमाले के दूटा धार भऽ गेल। माधव नेपाल जी के वामपंथी प्रगतिवाद कहल जा सकैए आ खड़ग प्रसाद शर्मा ओली के दक्षिणपंथी अनुदारवाद कहल जा सकैए। तऽ एमाले के ई दूटा धार भऽ गेलै। एकर प्रभाव की हेतै? तऽ अखन जे प्रधानमंत्री छथिन शेरबहादुर देउबाके, हुनका आब सदनमे बहुमत किछु आसानीसँ रहतै, आ जँ ओतऽ बहुमत रहतै तऽ प्रतिनिधि सभाके सञ्चालन सेहो नीकसँ हेतै, आ अपर हाउस जे छै ओकरो सञ्चालनमे, राष्ट्रिय सभाके सञ्चालनमे सेहो किछु सुविधा हेतै। दोसर सेहो एकटा दल जेकि खास कऽ कऽ जकर आधार मधेशमे छै, समाजवादी पार्टी नेपाल, ओहो बुझियौ ने जे दू फाँक भऽ कऽ एकटा उपेन्द्र यादव जीके अध्यक्षतामे रहि गेल आ दोसर महंत ठाकुर जीके अध्यक्षतामे गठन भेल, नया पार्टी गठन भेल। तऽ महंत ठाकुर जीके पार्टीके सेहो एहिठामके निर्वाचन आयोग वैधानिकता से दऽ देलकै। आइ सबेरमे अनिल जी जनकपुरसँ फोन कयने छलथि हेँ जे दू लाइनमे हमरा कहि दिअ तऽ ई की भेलैए मधेसी दलके विभाजनके बाद। हम कहलियै यौ दू लाइनसँ बेसी कहऽके लेल किछु छैहो नहि एहिमे, भले ही अहाँ पुस्तक लिख लिअ, लेकिन आधारभूत रूपमे उपेंद्र यादव जीके समाजवादी जातिवाद, समाजवादी जातिवाद हुनकर पृष्ठभूमि, हुनकर पॉलिटिकल स्कूलिंग जे कहै छै से कम्युनिस्ट पार्टीसँ भेल, ओ माओवादी रहल छथिन, ओ एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादी रहल छथिन, ओ प्रजातन्त्रवादी नहि रहल छथिन। प्रजातन्त्रवाद हुनकर लेल बाध्यता छै। तऽ हुनकर जे राजनीति हेतै से समाजवादी जातिवाद हेतै। आ जातिवाद कोन आधारमे? तऽ हुनकर जे कॉन्स्टिट्युएंसी मताधार कहै छै मधेशमे, से खास कऽ कऽ जे लालू यादवके बिहारमे रहल छै, यादव मुसलमान माई, आ ओहिमे दू चारिटा आओर अपन सुविधा अनुसार जोड़ऽ घटाबऽके तऽ हेबे करतै। तऽ हुनकर मताधार यादव मुसलमान आ सिद्धान्त जे भेलै से समाजवादी जातिवाद भेलै। जातिवाद तऽ रहबे टा करतै, जतऽ उपेन्द्र यादव छथिन ओतऽ यादववाद नहि हेतै से भइए नहि सकैए। महंत ठाकुर जीके पूँजीवादी जातिवाद, पूँजीवादी जातिवाद कोन आधारमे? तऽ हुनकर जे मताधार छै, इलेक्टोरल कॉन्स्टिट्युएंसी छै, से द्विज आ वैश्यके छै। द्विज खास कऽ कऽ ओहोमे ब्राह्मण, ब्राह्मणके बुद्धि, भूमिहार राजपूतके लाठी आ वैश्यके खजाना। तऽ ई तीनू जतऽ जुड़ाइ छै ओ तऽ स्वाभाविक रूपसँ पूँजीवाद भऽ जाइ छै आ जातिवाद तऽ रहतै। राजेन्द्र महतो छथिन तऽ हुनकर वैश्यके आधार जे छनि, आओर वैश्य पार्टी तऽ नेपालमे छै नहि, तऽ हुनकर जे पार्टी रहतै महंत ठाकुर जीके, से बुझि लिअ बिहारके भारतीय जनता पार्टीके नेपाली संस्करण बनि कऽ रहतै। तऽ छै तऽ दुइए वाक्यके बात, तऽ अबैसँ बेसी तऽ अहाँ एकरे बढ़ा चढ़ा कऽ जते लिख लिअ। आ ओना किछु प्रविशासक टेक्नोक्रेट्स दुनू पार्टीके चलाबऽ ला चाही। पहाड़ी समुदायके लोक दुनू पार्टीमे चाही, जनजाति दुनू पार्टीके चाही। तऽ से सब अपन सुविधा अनुसार समर्थक अननाइ अलग बात छै, लेकिन वर्चस्व एहि पार्टीमे बुझू जे एहि आधार पर चलतै। एकटा उपेंद्र यादव जीके समाजवादी जातिवाद आ मोहन ठाकुर जीके पूँजीवादी जातिवाद, तऽ की कहबै, ट्विडलडम ट्विडल डी कहै छै। दुनूमे आधारभूत रूपमे अपन छनौट करू तऽ से आब स्थानीय निर्वाचन अबिते छै, तकर बादे बुझेतै जे किसमे कितना है दम। बेसी बहुत दिन प्रतीक्षा नहि करऽ पड़त, आ तकर बाद भऽ सकैए जे फेर नया किसिमसँ गठबन्धनके निर्माण होइ, गठजोड़के निर्माण होइ, नया किसिमके राजनीति अबै। अखन तत्काल एहिसँ बेसी आ तत्काल ई छै जे दुनू गोटे कहुना शेरबहादुर देउवासँ जोड़ाइ, सरकारमे जाइ, अपन कार्यकर्ताके जोगा कऽ राखी, अपन प्रभाव क्षेत्र बढ़ाबी, अपन चन्दा उठाबऽके क्षमताके बढ़ाबी। तऽ से तऽ दुनू पार्टीमे रहबे करतै, ओ प्रतिस्पर्धा रहतै। मधेशके वोट किछु दिन बटायले रहत, से छै। तेसर बात जे एकटा हमरा करऽके इच्छा छल, देखियौ ने, ई भारतमे जहियासँ मोदीजी प्रधानमंत्री भेलखिन हँ, लूटके वैधानिक बना देलखिन हँ, जे संविधानके केना कऽ प्रयोग कऽ कऽ किछु पूँजीपतिके लेल पूरा राज्य जे 70 वर्षमे कयल छै। कहल जाइ छै जे संसारमे सबसँ बड़का वैधानिक डकैती जे भेल छै, जे सरकार राज्य अपन जनता पर डकैती केने हो, विमुद्रीकरण नोटबन्दी भेल रहै। एहिसँ बड़का डकैती नहि भेल छै। हमर अहाँके पाइ सरकार एकटा निर्णयसँ कहि दै जे ई काज नहि लगतौ, तऽ अखनो तक नेपालमे तऽ पड़ले छै ने नोट सब, अखनो तक भारत सरकार ओकरा बदलऽके कोनो अग्रसरता नहि लेलकैए। तऽ एहि किसिमके संसारेके इतिहासमे कतहु नहि भेल छै, ई कतहु नहि। कतहुके आब युद्धमे जाकऽ मुद्राए बेकाम भऽ जाइ तऽ नया मुद्रा इश्यू होइ, से अलग बात छै, नहि तऽ एहन कोनो आ कहितियै जाहिसँ काला धन वापस एतै, तऽ सेहो किछो नहि भेलै। लगभग सब भेलै कि तऽ बैंकके हाकिमके सहयोगसँ जे सत्ताधारी दलके लोकसभ रहै, ओसभ रातारात लाखपति करोड़पति भऽ गेल, करोड़पति अरबपति भऽ गेल, अरबपति खरबपति भऽ गेल, आ जे हजारपति रहै से सयपति, आ सयपति रोडपति भऽ गेलै। तेहन संसारमे सबसँ बड़का वैधानिक डकैती। अभी दोसर वैधानिक डकैतीके बात ओहि पारसँ आबि रहल छै जे सार्वजनिक क्षेत्रके जे की कहबै पूर्वाधार छै, ओकरा मुद्रीकरण मोनेटाइजेशनके नाम पर से नाफा क्षेत्रके देबऽके बात भऽ रहल छै। ओ केकरा भेटतै? तऽ क्रोनी कैपिटलिज्म जे कहै छै, सरकारके समर्थक पूँजीपति सब, तऽ अपने सबके ने भेटतै। कहै छै जे 60 खरब भारतीय रुपैआ उठाबऽके बात छै, 6 लाख करोड़। देखियौ, सार्वजनिक क्षेत्रके रेल होइ, चाहे सड़क होइ, चाहे पावर लाइन होइ, चाहे विमानस्थल होइ, एकर अर्थ नाफाए कमानाइ नहि होइ छै। एकर अर्थ होइ छै जे जनताके कमसँ कम मूल्यमे केना सुविधा देल जाय। एकर अर्थ होइ छै जतऽ नाफा क्षेत्र नहि जेतै ओहन जगह पर केना सेवा पहुँचायल जाय। सार्वजनिक क्षेत्रके अर्थ होइ छै जे एकटा प्राइस रेगुलेटर, कमसँ कम मूल्यमे यदि सेवा पहुँचेबै तऽ नाफा क्षेत्र सेहो बढ़ाबऽके चक्करमे नहि लागि कऽ कम मूल्यमे सेवा पहुँचेतै। चारिम जे होइ छै से एकटा रोजगारी सृजना, नाफा कमेनाइए उद्देश्य नहि छै, तऽ रोजगारके सृजना हेतै। तऽ ई ऑटोमेशनसँ नाफा बढ़ाबी से नहि कि रोजगारके सृजना करी। ई हेतै कि एहिके चलते देखबै एकटा आरक्षण हटाबऽके एतेक बड़का जहन 6 लाख करोड़के पूर्वाधार नाफा क्षेत्रके हाथमे, जकरा निजी क्षेत्र कहल जाइ छै, ओकरा हाथमे चलि जेतै, तऽ ओ तऽ ओहिमे तऽ आरक्षण नहि हेतै। निजी क्षेत्र तऽ आरक्षण पर नहि चलै छै। तऽ पिछड़ा वर्गके आरक्षण, अति पिछड़ाके आरक्षण, ताहिके बाद दलितके आरक्षण, अनुसूचित जातिके आरक्षण, से सब ई removing reservation by the back door कहै छै, तेहन स्थिति एतै। हमरा आश्चर्य लगैए जे एहि बातके कोनो खासे विरोध जेना नहि होइत होइ। ओना तऽ के विरोध करत, मोदीजीके विरोध करैके हिम्मत केकरामे छै अखन भारतमे? निर्वाचित तानाशाहीमे विरोध करैके हिम्मत बहुत कम लोक करै छै, तऽ से अवस्था छै। आ एहिसँ जोड़ल एकटा जे भऽ जाइ छै से जनगणना होबऽवला छै, ओहू पार अहू पार। तऽ ई जनगणनासँ एकटा जोड़ल बात भऽ रहल छै। हमरा सबके एहि पार तऽ जातिगत गणना होइ छै, ओहि पार जे जातिगत जनगणना कयल जाय कि नहि से एकटा बहस हम देखै छियै जे जगह जगह चलि रहल अइ। तऽ ओहिमे हमर एतबे कहऽके अइ जे यथार्थसँ मुँह तऽ नहि नुकाबऽ सकै छियै ने। अखन धरि जतेक जातिवला बात भऽ रहल छै से अंग्रेजके जमानाके सन 1931के तथ्यांक लऽ कऽ ई कहिया धरि मण्डल आयोग बनलै तऽ सन 1931के तथ्यांक लऽ कऽ गेलियै। सन 2011मे, 2011मे एकटा सोशियो इकोनॉमिक कास्ट सेंसस, सामाजिक आर्थिक जातीय गणना किछु भेलै, लेकिन ओकरा फेर सरकार ओकरा सार्वजनिक नहि केलकै। ओकरा रिव्यू करऽ ला दू दूटा कमिटी बनलै, एकटा के जस्टिस रोहिणी शायद हुनकर कमिटीके सेहो रिपोर्ट, ओ रिपोर्टो तक सार्वजनिक नहि भेलै। तऽ एहिमे एकटा ई देख लियौ जे ई आरक्षणेसँ जोड़ि कऽ नहि, जाति जे छै से एकर नकारात्मक पक्ष बहुत छै, ताहिमे कोनो शङ्का नहि। ई की केलकै, भारतीयताके भावना आबऽके किछु रोकलकै। सकारात्मक पक्ष की छै जे भारत सनके समाजमे आ नेपालके मधेशके समाजमे जतऽ दोयम संस्था कहै छै, जेना राजनीतिक दल भेलै चाहे सरकारके संस्था भेलै, से सब कोनो काज नहि करै छै। अहाँ बीमार हेबै तऽ सबसँ पहिने अहाँके के काज लागत? परिवार काज लागत। अहाँ कतहु जेबै, अहाँ मुश्किलमे छी तऽ सबसँ पहिने अहाँके जाति संगठन काज लागत। बिहारमे सामाजिक आन्दोलनके शुरुआत जातीय आन्दोलनसँ भेल छै, जे तथा कथित पिछड़ा वर्ग सब सिंह लिख कऽ अपनाके राजपूत साबित करऽमे लागि गेलै। जेना यादव कहलकै जे हुनका सबके तऽ अधिकारे रहै, हमसब चंद्रवंशी छी, कृष्ण भगवानके वंशज छी, तऽ हम क्षत्रिय छी। तहिना कुर्मी सब अपनाके क्षत्रिय कहऽ लगलै। तऽ आन्दोलनके शुरुआत भेल छै जे अपनाके जातिके उच्च कऽ कऽ, ब्राह्मण तऽ केओ अपनाके साबित नहि कर सकै छै, ब्राह्मण जन्मेसँ होबऽ पड़ै छै। बाँकी क्षत्रिय जे छै से राजा भऽ गेली तऽ राजपूत भऽ गेली, आ नहियो राजा भेली तऽ यदि लड़ाका छियै तऽ क्षत्रिय भेली। तऽ क्षत्रिय कायम करऽके जातीय आन्दोलनसँ सामाजिक आन्दोलनके शुरुआत बिहारमे 20म शताब्दीके पहिल दशकमे 1910-15 के आसपास देखबै। अहाँ इतिहास उल्टा कऽ देखबै बिहारके सामाजिक इतिहास तऽ अहाँके भेटत जे सबटा ओहि किसिमसँ शुरू भेल छै। तऽ मजबूत छै भारतीयताके मजबूत बनबऽमे, भले ही एकर ओतेक बड़का भूमिका नहि रहल होइ, लेकिन भारतीयताके विरुद्ध नहि गेलै, इंडियननेसके विरुद्ध नहि गेलै। अखन जे हिन्दुत्वके राजनीति एलैए ओ तऽ इंडियननेसके विरुद्ध छै, भारतीयताके विरुद्ध छै। ओ कहै छै जे हम हिन्दूमे गौरव करू, भारतीय होबऽमे गौरव नहि करू। कहला तऽ भारतीय कहिते ओहिमे मुसलमानके बात भऽ जाइ छै, क्रिश्चियनके बात भऽ जाइ छै, धर्म नहि मानऽवलाके बात भऽ जाइ छै। आ हिन्दुत्व अहाँ ककरा कहै छियै? जाति व्यवस्था निकालि दियौ तऽ हिन्दू धर्ममे की बाँकी रहि गेलै? किछो नहि बाँकी रहि गेलै। बिना जाति व्यवस्थाके हिन्दू धर्म नहि छै। भले ही काल्हि जाकऽ किछु हेतै, बुद्ध भगवान ओकरा बहुत परिवर्तन केलखिन, महावीर जैन ओकरा परिवर्तन केलखिन। कते दिन टिकलै? नहि टिकलै। जाति व्यवस्था तऽ छै, यथार्थ छै, यथार्थसँ अहाँ मुँह नहि नुकाबऽ सकै छी। जखन अहाँ गणना करबै जातिगत आधारपर तकर बादे बुझायत जे की छै स्थिति, तकर बाद अहाँ ओकरा राष्ट्रीय एकता निर्माणमे लऽ जा सकै छियै। तऽ ताहि लेल यदि एहि बहसमे एहि सुनऽवला ओहि पारके लोक केओ छी तऽ अहाँसभ अपन आवाज उठबियौ, जाहिसँ मुँह नहि नुकायल जा सकैए। यथार्थ छै, जहियासँ भारतीय समाजके यथार्थ छै जाति व्यवस्था। हमरा अहाँके व्यक्तिगत रूपमे आधुनिक शिक्षा लेने लोकके भले ही नहि नीक लागे, लेकिन एखनो अन्तर्जातीय विवाह 7-8% बेसी तऽ नहि छै। नहि तऽ आ ओहो की कहबै, हम जाति पातिमे विश्वास नहि करै छी कहऽवला एहने लोक भेटत जे तथाकथित उपरका जातिके हेतै, बाँकीके तऽ बोझ तऽ उठाबऽ पड़ै छै। बाँकी जे कहतै जे हम जाति पातिपर विश्वास नहि करै छी, ओकरा केओ भरोसा नहि करतै। तऽ पहिने जब अहाँ एकरा स्वीकार करबै तकर बाद एकरा रूपान्तरणके बात अबै छै। अस्वीकार कऽ कऽ रूपान्तरण नहि हेतै। एकरा खाली आरक्षणसँ जोड़ि कऽ नहि देखियौ, यद्यपि आरक्षणसँ जोड़ल सेहो ई एकटा प्रश्न छै जे अहाँ कते दिन धरि दाबने रहि जेबै। आ जनगणनासँ जोड़ल एकटा बात अइ जे मैथिलीके नहि बिसरब। ओहि पारके जनगणनाके नियम तऽ हम नहि जानै छियै। हमरा सबके एहि पार की छै जे दोसरका भाषा सेहो लिखऽके भेटै छै। तऽ जँ अहाँ सबके बड़ा प्रेम होए जे नहि हम तऽ बज्जिका लिखेबे टा करबै, हम तऽ मगही लिखेबे टा करबै, तऽ दोसर भाषा अहाँके मैथिली अइ तहू बातपर रखबै, नहि तऽ मैथिलीके मैथिली तऽ अइ नहि, अहाँ मैथिलिए बुझै छियै नहि। सम्पर्को भाषाके रूपमे हम कोन मैथिली बाजै छी, हमर कोन ई मैथिली अइ? अहाँसभ जकरा मैथिली कहै छियै से मैथिली तऽ नहि छै, ई तऽ गपेवला मैथिली छै ने। हम तऽ शब्दो सब बहुत टा गाम घरके बिसरि गेल छियै, लेकिन हेतै तऽ मैथिलिए, तेहने मैथिली छै। आ हिन्दीके बेसी चिन्ता नहि करू। हम बेर बेर कहै छी जे राज्यके भाषा नेपालमे नेपाली छै, बाजारके भाषा हिन्दी छै, ओकरा अहाँ नहि हटाबऽ सकै छियै। घरके परिवारके भाषा मैथिली अइ तऽ स्थानीय सरकारमे मैथिली आनऽके छै, प्रदेश सरकारमे मैथिली आनऽके छै। तऽ ताहि हिसाबसँ अपन अपन अवधि लिखाउ, भोजपुरी लिखाउ, लेकिन जँ मैथिली बुझै छियै तऽ दोसर भाषा मैथिली लिखाउ। हिन्दीके रक्षामे उठऽवला बहुत लोक छै आ नेपालके लिंगुआ फ्रंका सम्पर्क भाषा हिन्दी छै, ओकरा इनकार नहि कयल जा सकैए। तऽ हिन्दी जनगणनाके मुद्दा एहि पार नहि छै। आ ओहि पारके लोकसभ सेहो जे अपनाके कनि बेसिए काबिल बुझऽ लागल छै जे हिन्दी लिखेने हमर उच्च बनत, से उच्च नहि बनऽवला अइ। की भऽ गेल छै, जमानासँ चलि एलैए जे ब्राह्मण सब आ कायस्थ सब, राजपूत सब, भूमिहार सब पहिने की होइ, जहिया मुगल रहै तऽ मुगलसँ नजदीक देखऽके लेल फारसी सीखे, तकर बाद की भेलै अंग्रेज एलै तऽ अंग्रेजी सीखे। आ ओहिसँ जे दोसर जाति सब रहै जे बुझै जे हमरा अपन स्तर उठाबऽके अइ तऽ ओ ब्राह्मणके आदत सीखै, ब्राह्मणाइजेशन ब्राह्मणीकरण करै। तऽ ई एक दोसरके नकलसँ निकलि कऽ एकटा मैथिली भाषा छै। आ मैथिलीके देखियौ, जातीयताके पहिचान भारतीयताके पहिचानके विरुद्ध नहि जेतै, तहिना भाषिक पहिचान अहाँके भारतीयताके पहिचानके विरुद्धमे नहि जायत। अहाँके बिहारके छी चाहे उत्तर प्रदेशके छी तऽ राज्यके पहिचान भारतीयके भारतीयताके विरुद्ध नहि छै। तऽ हमसभ भारतीय हैं कहि कऽ गौरव गौरव कऽ कऽ गौरव जरूर करू, गौरवके बात छै, लेकिन ई अपन पहिचानके अहाँ जतेक मजबूत बनेबै तऽ नीचा जे छै फाउंडेशन जग जतेक मजबूत हेतै ऊपर ओतेक बेसी बढ़तै ने। जगके अहाँ कमजोर कहि कऽ कहबै नहि हम भारतीय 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 कहत, भारतीय तऽ तमिल सेहो छै, भारतीय कन्नड़ सेहो छै, महाराष्ट्रियन सेहो छै, गुजराती सेहो छै, ओकरा सबके अपनो पर गौरव छै। सबसँ बेसी भारतीय एहिबेर हॉकी टीमके स्पॉन्सर कयने देखियौ नवीन पटनायक, हुनका कम गौरव छै आ उड़िया भाषाके लऽ कऽ आ ओतबे आ सबसँ पहिने ओ तथाकथित other backward caste O B C के पक्षमे वएह ठाढ़ भेलखिन हँ मुख्यमंत्री सबके। तऽ तहू बातपर अपन भाषाके बातपर आ एहि बात सबपर कनि ध्यान दियौ। अहूँ सबके स्थानीय चुनाव आबि रहल अइ, तऽ ओहिपर एहि बात सबके मुद्दापर भोट जातीयतापर नहि जाइ, भोट उम्मीदवारके क्षमतापर जाइ, भोट धर्मपर नहि जाइ, भोट राष्ट्रीयताके समर्पणके प्रति जाइ। से भोटके राजनीति अपन जगह छै आ ई सामाजिक यथार्थ अपन जगह छै, आ ई दुनूके जोड़ि कऽ अर्थ राजनीतिमे केना हेतै ताहि बातपर अहाँ सब ओहि पारके लोकसब कनि आओर चर्चा करू। एहिमे लाज मानऽके बात नहि छै, लजकोकर होबऽके जरूरी नहि छै। आ ओहि पारके लोकसँ खास कऽ कऽ आइ समय जाइत देरी नहि लगै छै, हमरा एकटा अनुरोध करऽके छल। देखियौ, भारतके केंद्रीय सरकार कहै छियै अहाँ सब ओहि पार, हमसब एहि पार संघीय सरकार कहै छियै, फेडरल गवर्नमेंट, लेकिन ओहि पार तऽ यूनियन ऑफ इंडिया छै तऽ सेंट्रल गवर्नमेंट कहाइ छै, केंद्रीय सरकार। तऽ केंद्रीय सरकारके नागरिक उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के चिट्ठी लिख कऽ कहलखिन हँ जे उड्डयन सुविधा के विकास के लेल व्यक्तिगत सहयोग कयल जाउ, जमीन के जरूरत है। कतऽ कतऽ जमीन के जरूरत है? तऽ पटना में, दरभंगा में, मुजफ्फरपुर में, रक्सौल में आ पूर्णिया में एयरपोर्ट के विस्तार के लेल। रक्सौल में तऽ शायद बनाबही पड़तै। देखियौ, एकटा पटना के छोड़ि दियौ तऽ बाँकी सब मिथिला क्षेत्रसँ जोड़ल छै, जतऽ कि अखन वायु सेवाके बहुत अभाव छै, यद्यपि मैथिल सब दुनिया भरिमे छथि। तऽ एहि एयरपोर्ट सबके बढ़ाबऽमे आ पटनाओके नेपालके दृष्टिकोणसँ यदि देखल जाय तऽ मानि लिअ मुजफ्फरपुरसँ दुबई हेतै फ्लाइट, चाहे कथी कहै छै गयासँ रंगून हेतै, तऽ ओकर फायदा मैथिलियो मैथिलके सेहो भेटतै। पटनासँ यदि सबसँ जरूरी काठमाण्डू पटना उड़ानके इतिहास नेपालके उड़ान इतिहाससँ जोड़ल छै। कते दिन धरि हमसब विद्यार्थी रही तऽ हमरा बैंगलोर जाय पड़े तऽ काठमाण्डूसँ पटना प्लेनसँ गेलहुँ, तकर बाद ओहिठामसँ ट्रेनसँ चढ़ि कऽ कलकत्ता जायके होए, कलकत्तासँ फेर मद्रास, मद्राससँ वृन्दावन एक्सप्रेस बैंगलोर, तकर बाद फेर दिल्ली जायके होए तऽ पटना प्लेनसँ जाकऽ ओतऽसँ राजधानी एक्सप्रेससँ दिल्ली जायके बात होइ। तऽ नेपाली विद्यार्थी सबके लेल अतेक सुविधा रहै उ, आ ओकरा रोकि देने ओकर किछु कारण छै, तऽ ओहि कारण सबके हटाबऽके जे प्रयास होबऽ सकै से अहाँ सब नीतीश कुमार जी ओहिठाम हुनकर पार्टीमे जिनका जिनका पहुँच है होए तऽ कहियौ जे दुनू देशके एहि पार ओहि पारके मिथिलाके जोड़ऽके लेल पटनाके अन्तर्राष्ट्रीय उड़ान शुरू करनाइ जरूरी छै, मुजफ्फरपुरसँ अन्तर्राष्ट्रीय उड़ान शुरू करैके जरूरी छै, आ रक्सौलसँ सेहो शुरू करू, पूर्णियासँ सेहो शुरू करू। दुनू देशके एहि पार ओहि पारके मैथिल सबके बहुत सुविधा भेटतै। देखियौ, बात करऽके किछो नहि छल आ कहि करिते करिते कतेक बात से अहिना निकलै छै, बातसँ बात निकलनाइ जे कहै छै तकरा एकरे कहै छै। आब समय लगभग समाप्ति पर आबऽ लागल। जाइत जाइत एकटा भजन सुनि लिअ। जी जय जय हो किशोरी जी, फिर से कृष्णाष्टमी के बहुत बहुत शुभकामना। जय हो, प्रणाम। बजबऽ चाहै छलियै अनुप, जलोटा लागि गेल दोसरमे।